जाइ छी गाइस एकरा डॉक्टर ल चेकअप कराबा। एकरा मेरी बेटी मुझे बहुत मारती है गाइस। हमर पारा जे गरम भेलु नै त हम केकरो नै चिन्हबा, पूरा गांव के उपटा दौ, बुझला? तोरा बाप बुते ने उपटा दौ, तू ओकर बेटे छे। प्लेन आया चुप चुप चुप, बादलों के बीच से हाँ कुप कुप कुप। या रानी बड़ी सयानी, चुगती दाना पीती पानी। गाइस देखियो हमर दीपा बेटी के केस कते बड़का भ गेल, केस कते बड़का भ गेलै। देखियो ए हेरे रे पछाड़ी देखि त, देखियो गाइस न न न ओ हमर दीपा बेटी के केस देखै छी कते बड़का भ गेलै। न न देखियो गाइस पछाड़ी में देखियो गाइस एते बड़का, देखी नहीं दे, देखियो न, देखी त, देखी त एते बड़का बड़का भ गेलै। देखि हेलो करते bye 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 bye. हाँ गुड गुड। जाइ छी गाइस एकरा डॉक्टर ल चेकअप कराबा। एकरा मतलब कनि दिन पहिले मन खराब छलै, 5-6 दिन पहिले, हफ्ता दिन पहिले मन खराब छलै, एकदम 1 से 2 डिग्री बोखार छलै राति में। तो भोरे भोरे हबर हबर डॉक्टर ल गेली, तकर बाद डॉक्टर से चेक करा के दवाई लेली, तो एक हफ्ता दवाई खियली, तकर बाद ठीक, मतलब ठीक है, एक हफ्ता नहीं 3 दिन में ठीक भ गेल छलै। तो आइ फेर रूटीन चेकअप के लागि ल जाइ छियै। सर्दी नहीं छूटे है गाइस, देखी तो ई केना करे, देखी तो जो बेटी ओना नहीं कोनो मम्मी छियो बेटा, मम्मी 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 जो, अरे भगवान बचाओ बचाओ मुझे, बचाओ मुझे बचाओ। तते माया करे है, कथी कह तते माया करे। तो गाइस जा रहल छी डॉक्टर ल, बाय कर दे बाय। प्लेन एले प्लेन, प्लेन आया चुप चुप चुप, बादलों के बीच से हाँ कुप कुप कुप। प्लेन में चढ़ो सभी चढ़ चढ़ चढ़। बाय बाय कर दो, bye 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 good bye bye. देखो मेरी बेटी तैयार हो गई जाने के लिए। के गो जीता कर दे, जीता जीता नमस्ते। अरे मेरी बेटी मुझे बहुत मारती है गाइस, बहुत मारती है मुझे, मैं भी मार दूंगी। ला बाय कर दो बाय, हम सब जा रहे हैं अस्पताल, बाय। साथी साहब तो चलि एली डॉक्टर के क्लिनिक में, डॉक्टर दीपक गुप्ता के क्लिनिक में चेक करबै छी अखन हम बौआ के, कैलाकि अभी ओकरा उहे डॉक्टर के दवाई सेट करिए। तो मतलब एक ही जगह हम चेक नहीं करबै छी, जतऽ बौआ के दवाई सेट करे ततऽ ही उहे डॉक्टर से चेक करबै छी। तो चलि गेली बौआ के जचाबऽ, हमसब भोरे नंबर लगेने छलियै, भोरे दीपा के पप्पा आबिके नंबर लगाके गेल छलै, ताहि दुआरे जल्दी भऽ गेलै, जाइते भऽ गेलै, एकदम शुरुएमे छलै। तऽ इहे डॉक्टर के क्लिनिक अंदरमे चेक कऽ कऽ हमसब घरे निकलि गेली गाइस। इधर चली मैं उधर चली, जाने कहाँ मैं किधर चली, अरे फिसल गई मैं तेरे संग। दादा दादा हाँ दादा, मम्मी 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 के कहतो, मम्मी के कहतो, मम्मी दादा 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 आय दादा तो अभी आइए ने, दादा दादा करे छे हैं, दादा अबे तो जेबे नहीं करे छे दादा ल, दादा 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 बाबा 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 पापा बन पापा। देखी देखी बदमाशी कर, देखी बदमाशी बदमाशी, देखी देखी बदमाशी बदमाश बदमाश। ओके गाइस, तो दीपा के बदमाशी तो एहने चलित रहतै। हमर बेटी के केस बान्हि देने छियै तो देखियो पूरा समेट के, एकदम गर्मी रहे है ना, तो एकदम समेट के बान्हि दै छी, कते चिकन लगे है। हमरा स्पेशली एकर केस बहुत नीक लगे गाइस, कैला ने कैला हम ई पेट में छलै, दीपा पेट में छलै, तो हम बहुते साग खेने छली, मतलब पूरा 9 महीना में एको दिन एहन नहीं छलै जे दिन हम साग के स्किप करै छली। हमेशा हरेक खाना में नाश्ता में हरदम नाश्तो में साग खाइ छली गाइस। ताहि दुआरे बुझाइ हमर बेटीके बहुते केस है। तो चलू घर के काम खत्म, बौआ के मम्मी के हवाले कऽ के हम जाइ छी शूटिंग सेट पर शूटिंग करे गाइस। बीस रुपया निकाल चुपचाप। तू हमर कालर पकड़बी? हाँ पकड़ब। आर कही के तोरा हम नहीं छोड़बो। साले बूढ़ो देख। हाँ हम गोर लगै छी अहाँके। बौआ हम जाइ छियौ। पहिने 20 रुपया त दादा। चितलावा केरा में रुपया ले। कट ल कोट सामने रख, गन सामने रख। चितलावा केरा के पैसा ले कथी के सार बूढ़ो पार दिसन बूढ़ो कहे दीदी बूढ़ो गांव घर में थोड़ा के नया पैसा the they last में। हां बोल एक्शन। के चुसलावा केरा में पैसा ले। नहीं बोलो नहीं चले ओकरे डायलॉग चले, ओकरे डायलॉग। आई एकर घर वाला नहीं है ककर झुमकी। ए हां झुमकी के पठान चाहिए। रोल एक्शन। बाक भाई के चुसलावा केरा में पैसा ले। देख सर हमरा पीत में भरलो, हमर पारा जे गरम भेलु नै त हम केकरो नै चिन्हबो, पूरा गांव के उपटा दो बुझला। तोरा बाप बुत ने उपटा दो, तू ओकर बेटे छे। हम कुछ नहीं जानै छी, हमरा 20 रुपया तू नहीं कुछ जानै छी। साला कौन खे कहीं का। ए बाप ए ए ए ए ठागरा टाका हो। ए रुका ना रुका ना, की भेलै भेलै की? कट कट ओकाल में टी-शर्ट ले मनीषा के हाथ ले। हां भेलै की? तू भेलै काका के भेलै की? त कहे तोर काका हो, काका तोर काका हो। सर अपना काका समझा ले ने, टांग पटांग धरबो आ बीच में ओदा त बुझ रखला जी नहीं काका है क्या? नहीं अभी तक कल के दिन काका का। रोल एक्शन। भेलो की? ऐसा उ तोर काका हो? हां ला पैसा निकाल। कट गई सर कोई से भूल जाए मारबो ना। ए साई समझा ले नहीं तो दीदी मनीषा कोनो अहाँ के घर वाला रहे तो पैसा ले एकटा हमें है हमर घर वाला। ला रोल एक्शन। भेल कथी रे भाई कब? अरे ठहरो। रोल रोल एक्शन। भेलो कथी? ए सर उ तोर काका हो? हां समझा ले एकदम टांग पर टांग धरा सीधा चिर दे। ओए हमरा तो चिर। हां ए तोरी बहिनी के देख हमर एक भॉक्सिंग लगतो नहीं तो सीधा पक्चा कर देबो साले। पाल छे। हां तब 100 रुपया से ल ले ना। ए मनीषा 100 रुपया से the तो 8 ही बजते ते के बाद फिर सरबंदी पकड़ ले ते के फिर तू कह मनीषा चल हमर 20 रुपया निकाल। 100 रुपया झगड़ा वाला भेलो 20 रुपया निकाल। आ देख 100 रुपया हम देबो ओकरा। हां तू ओकरा देबो तोरा देतो। ओ तू मारा दी तो हो 100 रुपया लुंगी में खोस ना। ए खोस ले बात तो बरोबर है। हां ए में खोस ले। हां तो वह मूर्खता वाला सब कॉमेडी बने ना। कते निक लगे मोबाइल के कैमरा। इनका मुंह खराब हो चलतो ई कैमरा में। Roll action. साला बुढ़वा तू पहले हमरा मारले पहले तू निकाल 100 रुपया। हां तो तू मारला तू निकाल 100 रुपया। निकाल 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 100 रुपया। एमर देखियो गाइस, देखियो 6 महीना से पार्लर नहीं गेल है गाइस। देखियो 6 महीना से पार्लर नहीं गेल है तई के नतीजा। एक साल के बाद नहीं प्रोग्राम चलि ले आप जतै। साथ ही साथ सबके देख लिए, आप झुमकी के देखियो एकटा बाँस पकड़ के गोल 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 घूमे है। वास्तव में बात ये है कि हम एकरा से रक्षाबंधन के रील्स बनवाबै छलिए और देखियो कते नीक से नचे है। तो सेट से काम खत्म कऽ के हम घरे पहुँचली तो देखियो दिभा कथी करे है। ए, क्या कर रही हो? हाँ क्या कर रही हो तुम? बदमाशी, बेसिन के नीचे में तुम बदमाशी। उ मामा मामा उ उ ए की गरेको भित्र? हाँ के गरेको? के खोजेको? चिप्लिन चाहिँ त्यसले तल पानी रहेछ। बाप टमाटर टमाटर बड़े मजेदार टमाटर बड़े मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार। ए ए ल नाचिदेऊ नाचिदेऊ, आ आ आ नाचिदेऊ नाचिदेऊ, आइ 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 नाचिदेऊ, आहा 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 आहा, ओहो हो हो हो, लहै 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 टमाटर बड़े मजेदार, आ लहै लहै लहै, ओहो ओहो ओहो। देखो देखो कालू मदारी आया, कालू मदारी आया। डांस करेला, नाचिदेऊ नाचिदेऊ, आहा आइ आइ, कमर बाजिदेऊ कमर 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 बाजिदेऊ कमर। ओके गाइस, तो दीवा के देख ली यहाँ रातों में डांस करिए, मतलब गीत सुनते बीट सुनते डांस करे लगी गाइस। तो चलो ये ब्लॉग निक लागल है तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करो। Thank you so much for watching my blog. Bye, good night, love you all.